प्रणाम मिथिला, हम अहाँके कार्तिक स्वागत करै छी अपन एकटा और नया ब्लॉगमे। आइ छै हमर बूढ़ा बाबाके बरखी। देखो छी अहाँ सबके, देखियौ माँ दाइ सब अहाँके भोरेसँ लागल अछि। और एकटा एकरा देखियौ जे भोरेसँ खाली बड़ी बनबै लए बैसल है, एखन तक भेलैए नहि, एकरा टाइम पास कऽ रहल है। अगर कनिको नून सब गड़बड़ेलौ, बड़का बूढ़ा बाबा फेकथुन बेत, कंठमे फँसेथुन लक्सी। आइ मोटू तोरे कहै छियौ, केहन लागै छै हलुआइ जेना? भैया बाबा लागल है सब, आइ लागल है सब। आइ देखै छियै या अगर कनिको गड़बड़ेलै आइ तऽ बड़का बाबा अथी बूढ़ा बाबा लक्सी फेकथिन आइ। भैया देखियौ पहलवान के कनिको अथी भेलो मसलंग बना देथुन मारैत मारैत। हाँ ललिता नाम रखने रहथिन दाई के। काज कहाँ छै ओहन एकोटा राखल छै ललिता। ललिता इमहर बाबा भेलथि, बाबा के पप्पा के बरखी छै ने की बाबा? देखियौ ललिता एम्हर आब, देखियौ या खीरा खेलक। दाइ दाइ सुन्दर छी तू नहीं? पहिले कहै छी सुन्दर, आब कहै छी नहीं छी। आँय नहीं छी सुन्दर तू किया? देखियौ अहाँके ब्राह्मण भोजन के अहाँके बरंडा पूरा साफ कऽ देलियै। देखियौ आब इम्हर अहाँके भोजन सब बनिके तैयार अछि। आब एम्हर पापड़ सब सेहो छना रहल छै, किचनमे पापड़ तापड़ सब छनायत। आब देखबै छी अहाँ सबके बरंडा। इम्हर छथि बाबा दाइ सब बैसल ई बरंडा पर ब्राह्मण भोजन। देखै छियै तैयार छियै दुल्हिन बहुरिया की बहुरिया? ओहिमे बाबा दाइ छथि बैसल, ब्राह्मण सबके छथि वेट करैत। आब ओ सब एता तहन हेतै अहाँके। हैया आनि लै छी, आब ओ सब एता तहन हेतै अहाँके भोजन स्टार्ट। इम्हर अहाँके केरा पात सेहो छै, एकदम शुद्ध पात मानल जाइ छै अपन मिथिलाञ्चलमे। इएह पर होइ छै मैथिल ब्राह्मणके भोजन। रितेश बाबू आब तऽ झूला झूला जिद कऽ रहल छथि, लेकिन झूला नहि रहल, झूला नहि रहल छथि, स्कैम कऽ रहल छथि। खैनी खेबै ने, मौसम अपने बनतै हमर सबके, तहन अहाँके की कहै छै बात समझमे आयत। चलू पहिले मेला घुमै छी, लास्ट मे घुमि लेब। चलू पहिले मेला घुमै छी। अरे भैया सबके निकालू ने कनि। सब धिया पुता निकल जेतै तहन एक दू आदमी चलत। देखियौ आयल छी हमसब एखन अहाँके अपन बगल के गाँव अहाँके भैयापट्टी में अहाँके चैती दुर्गा के मेला छै। देखियौ अखन उम्हर हवन वगैरह भऽ रहल छै, ताहि दुआरे उम्हर हम बाजै नहि छलहुँ, कियाकि ओतऽ आवाज नहि आबै छलै। देखियौ ओतऽ सब पूरा मेला ठेला एखन लागल छै, धिया पुता सब पूरा एखन एन्जॉय लऽ रहल है। देखियौ देखियौ आब हमसब अहाँके फील्ड में बैस गेलहुँ सब गोटा। और कचरी मुरही हमर सबके एहिमे फेवरेट डिश रहल की यौ, फोफी छना रहल है। उम्हर देखियौ सब गोटा छथि बैसल, हमहूँ सब छी बैसल। आ नून से कम है एहिमे, दिक्कत ई है। टेस्ट केहन है? भीड़ भड़क्का कनि बेसी छलै ताहि दुआरे कनि ओहन अथी नहि भऽ पायल। टेस्ट केहन है? से बढ़िया है। भुखले पेट लाल जवाब है, भुखले पेट गुजरो मीठ लागे छै। खैर नून ओकरा से तऽ लऽ लेब कनि। अभी खा कऽ ओकरा के डिश अहाँ सबके देखबै छी। देखियौ एकटा डिश खतम नहि भेल के दोसर डिश हमर सबके आबि गेल। अखन बहुत बाकी अछि, अखन बहुत बाकी अछि, बहुत बाकी अछि। शुरू नहि भेल है। कॉन्सर्ट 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 अपना सब की देखो कॉन्सर्ट में घर जायब। देखो डिश जेबै घर, डिश देखियौ अहाँ सबके लोकेशन सेम छै, डिश बाकी बदल लिया खाली की ई दोसर डिश भेल अहाँ सबके। आब आगा के डिश देखबै छी अहाँ सबके। देखियौ आब हम सब अहाँके मेला ठेला ओतऽ घुमि गेलहुँ भैयापट्टी के। रितेश बाबू करैत एकटा हमरो सबके गाँव के बगल में मेला बढ़िया होइ छै, तऽ हमसब ओते जा रहल छी गामक नाम बरौर की रितेश बाबू? ओतऽ नहि फरियाल तऽ जगत जगतपुर सेहो आब जा रहल छी। कोनो ठीक नहि, कहबे केलहुँ अहाँ सबके हमर सबके प्लान इंस्टेंट बनै छै। कतौ जहन मोचंड पागल सब छी तहन किछु भऽ सकै छै। बसहा मनी बाबू सेहो छै। सब गोटा बाबरी ताबरी सीट के आयल बाबरी छी। ताबरी सीट के आयल छी सब गोटा। ई बाबरी स्पेशल छै। चलू अहाँ तऽ भाग्यशाली छी, दूटा मैया के दर्शन होइया अहाँ सबके। नितेश बाबू की दाब? प्रेम से बोलिए माता रानी की जय। जय हो, जय हो। जय हो। कहै छलहुँ अहाँ सबके हमर सबके प्लान अहाँके इंस्टेंट बनै छै। आब हमसब आबि गेलहुँ अहाँके जगतपुर। देख सकै छी अहाँ सब यहाँ पेट्रोल पंप वगैरह सब। एहिमे बरसा सब सेहो भऽ रहल है, सब गोटा बनि गेल छी। आब की करू की नहि करू, किछु समझ नहि आबि रहल बाबरियो छै। खराब भऽ गेल इहो बारिश में। हल्का हल्का बरसा सब आबि रहल छै। मौसम मौसम बनि गेल। बाबरी मौसम बाबरी खराब भऽ पूरा। गेल बारिश में। एकदम रास्ता के नजारा देखियौ एकदम पहिले भरपूर। ई राति और के अहाँके आ तो नहि और इस जगह पर काल्हि परसों में कांडो भेलै एकटा। नितेश बाबू दियौ दू सब। टुक अहाँके रिजर्व कऽ के 11 बजे राति में देखै छियै महिला सब जा रहल छै। देखै छियै मौसम देखियौ बनल भीड़ छै। देखियौ, पहिले भीड़ देखियौ तक एकदम। ई रातिे के जमैया मेला दुकान। हाँ गाड़ी कतऽ लगेबै बहिन तोरा नहि अथी होइया। झमाझम में पूरा गाड़ी एकदम। चलू ने औजा सोसाइटी में लगे। देखो हम सब आयल छी एखन अहाँके जगतपुर और ओतका मंदिर देखियौ एकदम बढ़िया भीड़ भाड़ छै पूरा। जमल छै पूरा मेला के। हितेश बाबू एक नंबर देखियौ पूरा ठीक जाय जाय छै ने, एना ही तऽ सफल रहल। बिल्कुल। देखियौ ओतका बढ़िया। पूरा मेला घूमल जाय तऽ कनि फेर घर चलू। चलू आब आगाँ देखै चलू। छियै। सस्ता सस्ता समय। हितेश रंगीला इम्हर देखियौ झूला सब के कारनामा जे बंदे भऽ गेल। हितेश बाबू एहि पर जेबी कि एहि पर? नहीं नहीं इएह में सही रहत। हाँ इम्हर का भीड़ भाड़ देखियौ पहिले मेला के, रावणगढ़ छै पूरा। हैं? रहल अहाँके एहिमे मधुबनी में इंद्र पूजा में नचाबे गोल गोल। एहि पर नहीं, इएह सही छै, इएह इएह ठीक छै। डन कयल जाय एकरा तऽ। अगले डन कयल जाय। ठीक छै चलल तऽ एहि पर आब की। भैया या भाई टिकट टिकट सब लऽ। डन डन आब चलू। हम सब आबि गेलहुँ आब अहाँके टिकट लेबऽ के लेल भैया सब। भैया भैया छथि की भैया हाई कऽ दियौ एक बेर। खाली ध्यान से हमरा सबके उतारि देब। यौ। चारिटा दऽ दियौ, लेकिन खाली उल्टी तुल्टी होबऽ लागत तऽ रोकि देबै। कनि फोन तोन फोन नंबर लऽ लिअ यौ, फोन नंबर दऽ दिअ कनि फोन कऽ देब उल्टी तुल्टी आके। टिकट लऽ लेलहुँ, आब हम चढ़ब जिंदा रहब तऽ वीडियो अपलोड भऽ जायत। हँ चलू देखल जे जाय की केना होइ छै। भैया भैया छथि। टिकट लऽ लिअ, टिकट राखू। टिकट आबि गेल, राखू पजौरिया कऽ। आयौ, डिस्काउंट किछु नहि हेतै हमरा। आयौ, डिस्काउंट किछु नहि देबै। कनिकबो डिस्काउंट नहि। हम सब गेल छलहुँ अहाँके झूला झूला ब्रेकर डांस पर आबि गेलहुँ झूल के। हितेश बाबू मजा आबि गेल यौ, तते चिचिएलियै अहाँके गला लागि गेल। केहन लागल एक्सप्रेस झूला झूला में? एक्सप्रेस तऽ बढ़िया रहल, एक नंबर। लेकिन बेसी कमे काल के कमे बेसी काल काल नहि झूलेलक, दिक्कत ई छलै, लेकिन बढ़िया 50 रहल। रुपया जोगाड़ नहि झूलेलक। 50 रुपया जोड़ 200 रुपया लागि गेल। पैसा बुझि गेल। चलू देखियौ ओतऽ आयल छलहुँ अहाँके हमसब आइसक्रीम वगैरह लऽ लेलहुँ। एते दूर से रहल तऽ किछु ने किछु खायल जाय। की हितेश बाबू? मदर डेयरी के ये कंपनी छै अहाँके, ब्रांड ये मदर डेयरी। तो क्या हम तो आके मंदिर घूम लेलहुँ, आब जा रहल छी घर। और हमर ओ घर कहाँ एखन एकटा जगह बाकिए छै। कहने रहल तऽ कोनो ठीक रहल छै, कतहु चलि जाइ छियै। घर सही सलामत पहुँच गेलहुँ तहन आइ पहुँचब हो बुझाइए नहि आइ पहुँच जायब। और रीजन की छलै हम पर जे अहाँके परोल से निकललहुँ हँ, अचानक प्लान बनलै हमरा सबके एम्हर जे आबऽके जगतपुर आबऽके, तऽ मौसम क्लाउडी छलै। तऽ हम तऽ सोचलियै कि एकोटा तारा नहि देखैया हमरा सबके, तऽ हमरा सबके एकटा तारा देखायल पूरा आसमान में। एकटा तरेगन के भरोसे, एकटा तरेगन के भरोसे हम सब आबि गेलहुँ। आब एनाइ सफल रहल। की सही बात छै कि नहि? मजा आयल लेकिन। मजा आयल की नीते बाबू? भीतरी तक आयल मजा। भीतरी तक मजा आयल एकदम। आब राति एकदम हँसी में अछि, ठंडा हवा लागि रहल अछि। हरे हरे कृष्णा करू। एगो गीत गाबि रहल छै बाबू, ओ वाला गीत। कोन गाना चलिए कहने? सब ट्रैक्टर पर जाइए मेला ठेला। ई तऽ अपनो सब सब भूप सब है यौ। अपनो सब तगड़ा महाभूप है यौ, प्रचंड। हम सब हार मान लेलहुँ, हैंड हैंड सब हैंड। हैंड्स अप, हैंड्स अप। हम एकेटा हाथ ऊपर करब। अहाँ दूटा करबै तऽ हम सब ऊपर चलि जायब। देखियौ एकदम नजारा, एकदम रातिक हसीन नजारा। राति के कते बाजि रहल ये सेहो कहि दियौ। हाँ। ओ माही आ गई बरसात आ गई, हल्की सी। बरसात आ गई। अगर ऐसे ही चलते रहो रहो तो आगे थाना भी आएगी। चारों का हाँ जय बाबू टूट लो मोती के हार, कोना उजर लोगे तोहर सिंगार, ई सब कोना भेलौ ओही ना गे, हमरे हमर left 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 बाबू लेफ्ट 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 सजनी गे। कनी गाना बजते कि मारे छो घगड़ी लाल लाल ओढ़नी हीट मारै छो, हीट मारै छो, ई जालीदार तोहर हीट मारै छो, कुर्ती जालीदार तोहर हीट जालीदार तोहर हीट मारै छो। अब अगला पेशकश का निकाल बात। देखो ये यहाँ के पंडौल गांव के पंडाल है। पंडौल ने परौल, सॉरी सॉरी परौल परौल। भाई ने मुझे पंडौल लोग ने मुझे पता लगा था मोबाइल से। हाँ देखियो मैंने लॉक से दिखा देती है और हाथ रुकबे नहीं चलो। तो यहाँ के परौल गांव के दुर्गा मंदिर के पंडाल देख सकै छी अहाँ सब। चारि गोटा हम तो पहले चलू और लऽ लेलहुँ। हम सब 4 आदमी क्या अकेले बर्बाद हो, अकेलो के लऽ लै छियै। 5 आदमी भऽ गेलहुँ आब। आ नहर वाला रास्ता हंसू खेलाउ ने, हंसू खेलाउ ने, एक धोरिया के चलू। हमरा देखो ने पहले हम केना के बैसल छी। हंसी मजाक ने, हंसी मजाक ने उड़िया के लेकिन सरपंच बढ़िया बोलै छै ना कहियो। गाम जकर रहै त कते सुंदर रहै। केहन बहिन जो कैमरा में अभी ताते सुंदर। जब एक लिखा से समझ क हैं? एक लिखा से समझ क ओ कोनो नहीं बात, सब निकाल देबै।